देखियो कौन जहर खा लिया है। घर में अखन कोन घर में जाओ। ए मुखिया केहन बात करते मुखिया जी जहर नहीं खेलके कोई। ओ तो जरूर महिष महिष उधर गया होगा। मुखिया भेलै। आप बताओ, ये जल्दी से खोज के ले आएगा। बस, बस। हाँ, shut up। भैंस ऊस नहीं उड़ रहा है, बुझलिए? हाँ। मुखिया जी बैठू। अहाँ कनी, बैठू मुखिया। पहिले। बैठू एतऽ आराम से बैठू यौ, ना। अहाँ बैठू। भाई, मुखिया बैठू। केना बाजै छै लट लट? बैठू। मुखिया से ना बात करै छै एगो एकर पंचायती ए बोलै छै। केना मुखिया छियै? देखो केना लागै छै तोरा? यौ, महिला के अहाँ मुखिया सब बॉडीगार्ड छी, बॉडीगार्ड छथि रहू। ना ना, हमरा खड़े रहै छी, हमरा के बैठे जहाँ सब रहै। कोई बात एगो नहीं। गप कहू मुखिया जी। बाजो। केना मुखिया? दुनिया में सबसे बढ़ के के है? आ दुनिया में सबसे बढ़ के के है बड़का? ऊपर वाला। ऊपर वाला छी, भगवान छै ना? हाँ। ई तर वाला। अय भगवान क हमर घर वाली डेली पूजा करे छै, अगरबत्ती देखबे है। बड़ पूजा। संस्कारी भेटी है, संस्कारी। आहा, अहो वएह ने। भाग्य। वएह। अहो चल जा भाग्य मुखिया तुम्हारा। हमरा ठीम सब जा। आगि लगबै लए ये। अरे बजे दभी तू आ दू गो से एगो करबो हम कर फंची बुढ़िया खा जबो हम आइ बहुते दिन से तोरा देखै छौ, हमर बहुरिया के तू ले गेल छी। मुखिया जी ओकरा कहिए चुप हो जल, त वएह बजते पहिले आ हम बाद में अच्छा तो बजबै। ई रानी बैठखौकी का झगड़ा है। हाँ, अहाँ बुझि गेलियै पहिले। तब सुनू। तो हम खाना छोड़ के बेकार आया है, ठूस के आया रहता। तब ई रानी आगि बैठखौकी का लगतै। झगड़ा है। मुखिया जी के मुखिया। जखनी हम पूजा पाठ करऽ लगे छै ने तऽ ई अगरबत्ती मिझा के छै, देखी ने गुरी गुरी करि देलकै। करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवन भवानी सहितां नमानि। गै नमः वाली, नमः वाली, ई 10 10 टका के जे 20 20 टका के जे अगरबत्ती सब दिना जलबै छी, एना ने घंटी डोलबै छी, एहिमे पैसा खर्चा होइ छै ने? नमः वाली गे, नमः वाली के न भक्ति करे वाली। बीड़ी जे पियै छै तऽ ओहिसँ, अहाँ जे बीड़ी पियै छै तऽ ओहिसँ बढ़िआँ छै ने ई। 10 टकामे बीड़ी पी लै छै तऽ ओहिमे बेमारी फैलै छै आ ई जे अगरबत्ती जानि कऽ चढ़बै तऽ घरमे सुख शान्ति सबके बढ़िआँ हेतै, एकरो हेतै नीक। ओहिमे पैसा नहि सठै छै। पैसा सब दिन सठै छै तऽ, लेकिन बढ़िआँ होइ छै। एकरा जे डाँरमे दर्द रहै ओ नीक भेलै ने। कहलकै जे नीक कनिया है, कहाँ छूटै छै तऽ तेल भभूत जलबियै तऽ नीक है ने, तऽ एहिसँ नीक होइ छै। हमरा ओते खर्चा करैके जरूरी नहि छै धूप मे यार। बकनार लोग ओहिनाते होइ छै, हमरा पूजा करऽ देतै, बुझलकै? बकनारि छै, इएह टा बुझै छै। सब दिना 20 टका के अगरबत्ती लाबै छै, बुझ गरहाराम है, ई करब है उ एकदम से, बाप रे बाप, केहन पूजा भगवानक केने। नाम पर कन्हे स्थिर रहता कि लड़ाइया झगड़ करतै, ई बतेतै तऽ हमरा। लड़ाई झगड़ा करते, लड़ाई झगड़ा केहन पूजा करे बा? तब ई घर में कलर क्या देते हमरा अगरबत्ती या सड़रे में यहाँ सब रेत चीज नहीं बिक जेतै। घर रहे, गोसाई घर रहे, नहीं तुलसी चौरा रहे, नहीं भोला बाबा रहे, सब चीज हम अपना से करे तऽ पूजा नहीं करबा? बिना पूजा जे अंगना में लक्ष्मी नहीं रहे छै ने, बास ओहि अंगना में कुछो नहीं होइ छै। बाप जे रे अंगना में बाप। तुलसी नहीं रहे छै ने, ओहि अंगना में कुछो नहीं छै, दुल्फी रहे छै। डॉल्फिन रहै छै। कथी तू है? तू हुल। तू हरदम हर हर खट खट कथी करैत रहै छी गे? मरियो ने जाल, जत लोग मरै छै तोरा नहि छै मरल? हैं, मुँह ताकै छै, कहियो मुँह नहि देखने छी। अरे ओ अगरबत्ती जे 20 टका के लाबै छै, जलै छै, पैसा खर्चा होइ छै। हम एकटा चप्पल लाबै छियै एक जोड़ तऽ बक्सामे राखै छियै, एकटा टूटि छै तऽ एकटा बाहर करै छियै, हैं। तोरा मन छै सब हमरे झाँति भऽ जाए? ए तू मरबी तऽ की लऽ कऽ जेबी? लादने जेबी धन बापके सम्पत्ति? हुड़िया लए कऽ आँय? जेबै। तऽ सब चीज बुझिते छी, पूजा करै छै, पूजा ककरा लागी करै छै? तोरे हमरे लागी करै छै ने, आँय? अरे अगरबत्ती कहै छै तऽ की जुलुम भए जाइ छै? 10 टका 20 टका कथी भए जुलुम भए जाइ छै? उजारि दही ने अगरबत्तिया सड़र मे, उजारि दही घर के। अगरबत्ती सड़न में उजाड़ि दे आ बीड़ी जे पिए छै डिबे डिबा ताहिमे नहि उजरै छै। बेमारी हेतौ, कैंसर जे धरतौ ने अरे छोड़ तब तऽ दियौ। बुझिए। ओ नहि बुझै छै तऽ अहूँ ने बुझै छियै, छोड़ि दियौ, नहि बजू, गोर लागू भगवान। माइयो कहैत हमरा लाज होइ छै, हरपटाइ बुढ़िया मरलो नहि छै। एको दिन पूजा पाठ करे के अथी नहि रहै छै। जय जहाँ बजरंग करै छै बली। तहाँ, हर हर खटखट सब हर सुख हर करियऽ। खटखट सब करैत रहै छै घर अंगना मे। ब्रह्मा विष्णु सदा शिव। छोड़ आई जाने ना छी, छोड़ तऽ। देखू। कर तऽ पूजा। पागल तागल भए गेलै यार। कथी कथी पागल? भेलै? देखू तऽ, पूजा करैत रहियै, अगरबत्ती के साँझ भरती, अखनी साँझ अबै। तोरा मन में किछो साफ साफ खोल के बाज त तू आय। नहि करबै हमे, ओते टाका पैसा हमरा नहि छै। नहि करबी ना? नहि। आइ एगो में से दूगो कऽ के रहबो ले। बड़ मन बढ़ गेल तोरा, हम अखन तऽ मुखिया के फोन करै छी। मुखिया के की करता हमरा मुखिया रे? अथी भए गेलै, घसाइ गेलै ई, ई घसाइ गेलै ई। हाँ, तो हेलो? आजकल छी सब तऽ घंटी डालै छी अगरबत्ती कीन की। मुखिया जी कहियो पूजा पाठ करना। आ चुप ना, फोन लगल छै, बात कर मुखिया दीदा, मुंह कान हम तोड़ दूं। हेलो, के बाज रहा है? अ मुखिया जी, हम सुभक बाजै छी, नहि चिन्हलियै? सुभक? हाँ हाँ। केकर बेटा? बिरधनमा के। ए हाँ हाँ, बाजो। कहलू कि हमरा घर में अखन जरूरी छै, जरूरी इमरजेंसी आउ तऽ। तोरा घर में जरूरी है? हाँ। आ कथी हुआ है? फोन पर कहब तऽ अहाँ नहि एबै, बुझलियै? हाँ। पूरा इमरजेंसी से जल्दी आउ अहाँ, 2 मिनट के अंदर में। अच्छा ठीक है ठीक है, आटा रखो। लगता है छै। फिर कोनो जहर उहर खा लिया। मुखिया मुखिया के फोन के बुझली ना, आइ 2 गो में से एगो कऽ के रहबै। आ कना नीक बात कही तऽ हरपटा झैत लगै छै, केहन खुखुआ के छूटै छै। कहियो ए, आँखि देखना रहता, पूजा पाठ करना रहता तब ना करता है कहियो। हमरा नहि छै ओते पैसा, अगरबत्ती आ हे सब भगवान, काम छोड़ि दै छै। खाली बीड़ी पियै लए अगरबत्ती लऽ के सुझै छै। हेना हेना काम नहि भेटै छै, खाली कोनो। बीड़ी पियै लए सुझै छै। कोनो काम नहि भेटै छै। पूजा भोरे भोर लाइ सुना जब पूजा पाठ करऽ लगै छै तहिना हर हर खट खट करऽ लगै छै ई। साँझ भोर साँझ सब चीजे में। जकरा घर में हर हर खट खट हेतै बाबू, ओकरा घर में जिंदगी में कहियो भावंश नहीं होय वाला छै, लक्ष्मी नहीं बास लेतै, हम बुझै छियै। तब बेमारी तोर बहुत लाभ लकौ, लक्ष्मी के ठड़ा कए देलक छै। यहाँ देखै छियै ने बेमारी दौड़ दौड़ै छै, डाँट। तोरे माय के बेमारी पकड़ने छौ, देखै छी ने 4 दिन पर दौड़ै छौ, हॉस्पिटल में भरना होइ छौ। इहो मुखिया कतऽ लसै गेलै क्या नहि गेलै? मुखिया वाला छोड़ा रे। हाँ हमरा ई हल्दी के बैसै लए। रुको, आनि दै छी हम बैठै वाला। बाजो, की बात है? मुखिया बढ़ती ही मुखिया बैठो मुखिया जी। बैठो जाओ। हैया तऽ दियौ मुढ़ा दी, बैठो। अरे हम बैठने नहीं आए हैं, बाजो ना, कौन जहर खा लिया है? तोर माय एखन कोन घर में जाउ? ए मुखिया केहन बात करते मुखिया जी, जहर नहीं खेलके कोई? ओ तो जरूर महिष महिष उधर गया होगा। मुखिया भेलै हँ। आप बताओ, ये जल्दी से खोज के ले आएगा। बच्चो। हाँ सेट अप। भैंस ऊस नहीं उड़ रहा है, बुझलियै? हाँ मुखिया जी बैठू। अहाँ बैठू पहिले। बैठू एतऽ आराम से बैठू यौ, ना। अहाँ बैठू। भाई, मुखिया बैठू। केना बाजै छै लट लट? बैठू। मुखिया से ना बात करै छै, एगो एकर पंचायती ए बोलै छै। केना मुखिया छियै? देखो केना लागै छै तोरा? यौ, महिला के अहाँ मुखिया सब बॉडीगार्ड छी, बॉडीगार्ड जाइत रहू। ना ना, हमरा खड़े रहै छी, हमरा के बैठे जहाँ सब रहै। कोई बात एगो नहीं। गप कहू मुखिया जी? बाजो। केना मुखिया? दुनिया में सबसे बढ़ के के है? आ दुनिया में सबसे बढ़ के के है बड़का? ऊपर वाला। ऊपर वाला छी, भगवान छै ना? हाँ। ई छै तर वाला। अय भगवान के हमर घर वाली डेली पूजा करे छै, अगरबत्ती देखबे है। बड़ पूजा। संस्कारी भेटी है, संस्कारी। आहा अहो वएह ने। भाग्य, वएह। अहो चल जा भाग्य मुखिया तुम्हारा। हमरा ठीन सब जा। आगि लगबै लए ये। अगर बचत अभी तू आ 2 गो में से एगो करबो हम कर फंची बुढ़िया खा जबो हम। आइ बहुते दिन से तोरा देखै छियौ, हमर बहुरिया के तू ले गेल छी। मुखिया जी ओकरा कहियो चुप हो जल, नहीं तऽ वएह बजते पहिले आ हम बाद में अच्छा तो बजबै। ये रानी बैठखौकी का झगड़ा है? हाँ, अहाँ बुझि गेलियै पहिले। तब सुनू। तो हम खाना छोड़ के बेकार आया है, ठूस के आया रहता। तब ये आगि रानी लगै बैठखौकी का झगड़ा है। मुखिया छी कि मुखिया? जखनी हम पूजा पाठ करऽ लगै छै ने तऽ ई अगरबत्ती मिझा दै छै, देखी ने गुरी गुरी कर देलकै। मुखिया जी, किया करतै पूजा? हम गरीब आदमी छै, कतऽ से अगरबत्ती लाबै, सड़र लाबै? जा। काम छोड़ि कऽ वही इहो कोनो बात छियै? अगरबत्ती से भगवान के तऽ पूजा करै छै तऽ और अगरबत्ती। मुखिया, लेकिन ई बहुत बुढ़िया बड़ी हार्ड यऽ, देख जेना तऽ देखै मे कारी छै तहिना मुखिया जी। हाथो छै। सेट में के आप चुप छै, चुप। तुम मत बोलो। ठीक ठीक। बॉडीगार्ड बोले। हे फेर भगवान, मुखिया सब सब डिस्प्ले खराब लग। मुखिया जी, हमर बात सुनबै? देखिए देखिए, मेरा बॉडीगार्ड जो है ना, वो थोड़ा तमसा जाता है, नया नया खून है ना, उबलने लगता है। हम वो बुझलिए मुखिया जी, एगो गप कहू? हाँ। एकर कोन की बुढ़िया क्यों यहाँ पहले बजते कि हम ही पहले बजबू? दोनों ग्राम से कोई बेरा बेरी बजते। आप दोनों अपना में डिसीजन कर लो। के बजबी? तू बजबी कि हम बजबी? हाँ। आँय? रबै नहि छौ तोही के तू बहुरिया के कहीं जा। बारी हाँ करो। सुन, एगो गप कहू? छठियार के भोज का एगो पंचायती है, उसमें हमको जाना है, उसका दही दियाद नहीं खा रहा है। बेटे डाला के आयल छ एठिना। जा, हम नहीं खाएगा काकी, उसका दही दियाद नहीं खा रहा है तो छठियार घर से हमको फोन किया है कि जाना हमको तो बेटा खाइए, हुआ है कभी कि नहीं। मेरा दही दियाद नहीं खा रहा है, दाल भात गोभी के तरकारी। तो जो न भोज खैया की मुखिया जी सुनो, हमर गप पहिले बुझू। हाँ। जकरा घर में हर हर खट खट हेतै दिन राति, हाँ। ओहि घर में कहियो लक्ष्मी बास लेतै? लक्ष्मी नहीं, उसके घर में तो रावण टहलेगा। रावण टहलेगा, हाँ। तोरे घर में रावण टहल तू। देखियौ। हम नहीं बोल रहा है, आपका बेटा बोल रहा है, देख लो। टावल रहा। एकरा कहियो ई जे 50 रुपया के बीड़ी डेली पिए छै तऽ बड़ बढ़िया। अच्छा। हमर घरवाली पूजा करे छै हमरा और के लागी, हमर माय के लागी, हमर बहिन के लागी, घर परिवार के लागी। हाँ। तऽ बड़ खराब। आब अहीं डिसीजन करू एहिमे कोना हेतै। एगो बात बताओ, आपका की बुढ़िया हो गया, बीड़ी पीता है, अरे शरीर को बचा के रखे, 2-4 साल आरो खटिया पर पैर हिलाएगा, आ ना तो फुर्सत में फुलवरिया चल जाएगा। तोरे में चल जाएगा। देखे छै? अरे निकाल दो बुढ़िया को, ये बुढ़िया के फेंको उठा के घर से बाहर, बुढ़िया बहुत- नया खून, शांत हो जाओ, शांत हो जाओ, शांत, शांत। हम अभी यहाँ मौजूद हैं। देखो आपके यहाँ मच्छर काट रहा है। मच्छर काट रहा है, लिया है, मच्छर काट रहा है तो गलती ककरा है? हमरा है। आपको बोले थे दवा छींटने के लिए तो कहाँ छींटे हैं? ऊपर से आएगा बस हम नीचे छींट देगा, ऊपर से आएगा ही नहीं तो नीचे कैसे छींट दवा देगा? वाला बात छोड़ो, हमरा घर में कोनो का फैसला करबे करू। देखिए चाची, बात दरअसल ऐसा है, आप तो बूढ़ पुरान है, आप उसको संस्कार देते, आप उसको समझाते। हाँ, आज की लड़की है, दुल्हन बन के आई है घर सही में। बात है। क्या हाँ। आप समझाते? सुबह में पूजा पाठ कीजिए, अगरबत्ती धूप भगवान को दिखाइए, एक लोटा जल चढ़ाइए दीनानाथ हाँ। को, घर में सुख शांति रहता है। यहाँ शाम में मुखिया जी कौन है? हमारे घर में सुख शांति है या नहीं है आपको उससे क्या मतलब? आप अपने आप कौन को क्या है? समझते हैं? अपने आप को क्या यहाँ समझते छी हैं? हमर तभी से बहिन हमारे छियै, मन को सब बहुत डांट रहे सब हैं। के कुल खानदान में निकलल है। ई बहिन है, आरो कोनो है अगल बगल में? आप कहाँ छे उसको भी कोई? बुला के लेके आइए, एक तो बुला के लाइए, फोन किया मुखिया को, आप आके उल्टे पुल्टे बतिया ज्यादा रहे मत हैं। बोलो, ठीक है? बोलेंगे ना, खून गरम कर रहा है, मुखिया जी बता देते हैं, उसको भी उठा के फेंकवाइए उधर। एक काम करो, आप उठ के जाओ यहाँ से, ठीक है? हाँ, हाँ, हम तक यहाँ से हमरा जाओ। रेडिया आबै छै। हमारे घर के मामला है, हम अपना सलट लेंगे। चलिए मच्छर भी काट रहा है, चलिए। चलिए। हाँ, ऐसे कैसे चला जाएगा? जब हम पंचायती में आ गए तो हाँ, तो ये ना फटाफट नहीं जाएगा। करना है हाय, पंचायती। ये मैं मत ऐसे करो। हाथ मत लगाइए। ये मैं मत भिड़ो। भिड़ेंगे, क्या करेंगे? ये मैं मत भिड़ो, नहीं तो अभी हम हाँ, तुमको बेटी फंसा चलाना देगा। का। हाँ, बेटी चला। बेटी चला। मैं एक एक पैसा इन पिन पिन जोड़ के ना ई घर संभालना छै। सुनो। यहाँ और के की बुझाइ छियै? आइ तखनी से मैं के लुलु थुथु बनै छी यहाँ और के। यहाँ तू बहुए के बात लऽ के बजै छह, हाँ? बाबू मरि गेलै, एक ओतने टा छलियै तहिया मरि गेलै। मैं कते दुख कर के घर संभालना छै से यहाँ हाय, हाय, जानै छह तू? तब पूजा पाठ घर में नहीं होगा। हाँ, नहीं होगा तो नहीं होगा। हे, हे, हे। निकाल। तो हाथ निकाल। हाथ नहीं लगे ना। निकाल, हाथ चलो, निकलो मेरे चलो। मुखिया के हाथ नहीं लगा सकते। अभी मार के चलो निकलो। कैसे? आबै हमरा अंगना में भैया, फैसला देखा करे ला। बाहर फैसला हुआ क्या तू बोले नहीं सकै छह, तोरा कहि दै छियै हमे। तो तू ही फैसला कर, पूजा पाठ केने से खराबी छै? नहीं छियै खराब, ठीक छियै, हाँ। लेकिन ओहिनंगे तू माय के समझा बुझा के कहबह ने, माय के हमरा ओते दूर दुआर के के घर मुखिया के छै, जान के हमरा जो बेइज्जत ज्ञाने करैया। छै, माय के तू 10टा लोक लबा के तू बात कहबाबै छियै, ओ ओकरा कथी नहि छै इज्जत, नहि किछो नहि छै। मुखिया के भगेलही ना? हाँ, भगेबै। ठीक छै, तू अपन माय लऽ के तू अलगे रह। अच्छा। हम अपन बहू लऽ के अलगे रहबै। घर से निकल के चल जात रह, जा। चलू रह तू अपने घर। ओंडे रहिया, ओंडे कमा के खाइया, कहियो घूर के घर नहि आइ हम। की भए गेलै? देख लह, तू तऽ चुपचाप छलियै। की करबै, दुनू दिशा से हमरा लटकि गेल रे। तऽ हमरा कथी ले हल्ला करली बोलाली? नहीं हल्ला केली। नहीं हल्ला केलियै, सबके एकदम से माटा मूर्ति बनि गेल छलियै, सबके बात सुनै छलियै। अरे हमा कह देतियो ना जे मुखिया के पीरा लगा के, देंगे। पीरा राशन के। के नाम कटवा देंगे, राशन का नाम कटवा देंगे। निकल घर से, चलो निकलो। या या मार दे। या ना, या ना, कान अभी का बार आएंगे फाड़ि फिर हम कान का बार भांग के रख देंगे यहाँ पर। एला लोग का घर में फैसला, फैसला अपना कर घर में एक भी राशन नहीं मिलेगा, देख लेना, बता देते, अभी तो जा रहे हैं। राशन में अपना घर में जो फैसला करिह। हसुआ सब नहीं तो आइ के या बाद हमरा देखै छियै के आबै छै। लगनी सब कोई बैठा तू हमरा टेंशन लै ने, हम छियै ने गे। चल मन के चल मुखियन के दी। हाँ, दी त देलही कहाँ? डरै छै। खाली तोहरा न के येरेटा उसाहै छी, लेकिन दै लए सकै नै छी। दुनू के तऽ लटकि गेल रहै। लटकि गेल छलै। बेटा छौ का कुपुत जन्मेने छी। तब दुनू बालक